मन गड़बड़ छै। आ छोड़ा कहै छै सुनै छै रौ रामलाल। बाबू हाँ, भलो से किलो नहि करब लियो गाय दूध दह ने कनिया के चाय पिए ला दिन बेर भए रहल छै। अरे गाय तऽ दुहिए देबो, मुदा हमरा बौआ तबियत नहि ठीक बुझाइ छै। की भेलो? अरे पेट में बड़ी कस के बौआ भोंकै छै। कहैत रहै छै तरुआ भुजवा नहि खा, मरचाइ नहि खा, बूढ़ भए गेल है खाली मरचाइ खाइ छ, लीवर डिस्क्रिप्शन फेल भए जेतै तऽ। की भेलो? अरे गैस निकलै छौ। रो गुरुजी लती कहै छै हम पिसना आबै ला। अरे नहि रो, बड़ तीत लगै छौ, नहि पीबो, हमरा गोटी आनि देबो। आरो तऽ तीत कसा नहि खेबा तऽ लीवर ओहिना अथी कर छोड़ि देता। तऽ चौक पर जेबै तब कप सिरप नेने एबो। अरे चौक पर तऽ कनिया के सामान लए जाइत रहै कि आब ओ ना कनी बुआ हमरा के गोटी लऽ लिया। तऽ टको रहतै तब ने हो। अरे नहि चिन्है छौ कोइ तोरा? चिन्है छै। नेने एबो, चौक पर जेबो तऽ कप सिरप के ने कप सिरपो लऽ लिया आ दू चारि पटा अथियो लऽ लिया गोटी। वएह गोटी खाइत खाइत तोहर लीवर के अथी पकड़ि लेने छौ। अरे आँखि धुन लागि गेल छौ। कहै छी सुनै छै बहू कहू तऽ दौड़ बढ़ा करते ए हटिया गो हटिया। कहै छलै फेकना से बाबू हमरे मे रहि। हम कहलियै छोड़ा के दिया पुता नहि छै, नहि बियाह भेल छै, कऽ कऽ के देतै खाइ लए? ताहि दुआरे हम सोचियै रामलाल मे गेलियै से एकरा बियाह भेल छै, कनिया करिके जाइत छै आ ओहो तेहने निकलि गेलै। आब केना कहियै छोड़ा फेकना के से बौआ रो हम तोरे मे रह की कहियै। जाइ छै गायो दुहै लए, टाइम हो गेलै, नहि तऽ ओहो लए छौड़ा खिचियेतै। आह उठ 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 उठ। बाबू बाबू कहलिए की तोरा खोंखी है जे मुल्का रात बिरात खोंखी है तऽ हम ओते दूर से उठि के नहि आबि सकबो। चलो तोरा जरना वाला घर में छै से ओछान कए देबा आ लग में रहबे जे तोरा हम देखबो। चलो पकड़ रो। चलो चप्पल ले। बड़ी कस के भोकै छौ पेट में बौआ रामलाल। चल ना सब ठीक भए जेतै। चप्पलो निकाल ना। की भेलै ये? खोंखी है जे कहलिए की बाबू राति बिराति अगर किछो भए जेतै तऽ हम ओतऽ नहि जा सकबो, निनवासल रहबै। तऽ कहलिए बाबू कहै ने सुति रह, लग मे रहतै ने तऽ उठि उठि देखबै। ओतै तऽ ठीक छलै बुढ़वा आ एतऽ चलि एलै तऽ भरि राति ठा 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 करैत रहै। केवाड़ लगा लेबै तऽ थोड़ी सुनबै। केना नहि सुनबै? कनिया के ने माथो पर नुआ धऽ लेबै। माथा पर नुआ लिए नहि। माथा पर नुआ कहाँ दुन लऽ लै छै? ओतऽ लऽ एलै देखी। सुति रहबै ना। अरे कहीं पर सुति रहबै। जे मोन यऽ से करू अहाँ। सुति रह। देखी एकटा फली बिछा दै। बुढ़िया रहै छलै तऽ थाना बिछा दै छलै, पटिया बिछा दै छलै, सिरमा लगा दै छलै। जहिया से बुढ़िया मरलै तहिया से दुखे दुख हमरा छै। देखी तऽ एकोटा सिरमो देल छै। अरे रामलाल सिरमो ला न रौ। नहि सुनते, आब केवाड़ी बंद कर लेलकै। ओ बाबू चलि गेलै, दूध लगा लेलकै केवाड़ी। की करी? अगो बाबू गो, अगो छाती फाड़ने जाइए गो। हे भगवान, कनिके जगह हमरा तऽ सबसे से बढ़िया मरि जैतियै। अरे रामलाल, रामलाल रे। ए तोरी अखनी तऽ सुतबे केलिए, नीने पड़लिए, एना एना कते लोग केलकै यौ। अरे छाती फाड़ने जाइ छै रौ। तऽ छाती फाड़ने जाइ, छातीए भरा सुतै ने। अंठा के कल में चल सुत रह ने, फेर बिहान हेतै तब ने तोरा आनि देबो दवाइ तवाइ। अरे बौआ नहि जे सुतल रहो। नहि जे सुतल तऽ पट भए जा। भगवान। की कहाँ कहै छै लोक के नीने बरदाबै छै। जहिना बुढ़िया के लऽ गेल भगवान तहिना हमरो एहि दुनिया से उठा ले। अब एहि दुनिया में हमरा रहि के बर्दाश्त नहीं छौ। की कहै छी, कहुना के सुतै छियै, नींद नहीं लगै छै। रौ रामलाल, की भेलै हिनका? आय कहै छलियै कि ओतऽ रख दिएला, तब घर लऽ कऽ घुसिया कऽ लऽ अबै छै। बाप रे, कच्चे नींद छलै, हमरा आँखि खुलि गेल। ए ओइ देखथिन, ओइ देखथिन आ ढोतै एकर बाप, एकर बाप दादा के साफ करतै। कहै छलै एकरा कि नहि लाबेला आ लऽ कऽ धैलेला घर में। आय मरबो नहि करै छै बुढ़बा, मरबो नहि करै छै। माथा के हमर टेंशन भऽ गेल एकटा। ओना नहि बजऽ कनिया, दुख छै हमरा। तऽ दुख छै तऽ किया ताकि? अच्छा, दुख छै तऽ भोग दुख हम लोग जिम्मेवारी है, चल जिंदगी। आब पूरा बताइए कि सब अहाँ करबै। एते राति भेलैया तब बोला ना रौ, रौला रो, एक लोटा पानि लाना रो, कोंढ चुकल जाइया। अब की भेलै बाबू हो, एना किया करै छ? अरे के जे फेकना रह। तोरा तऽ हरदम ओकरे पर सुता रहै छै, हरो रामलाल, हरो रामलाल। रो की हमरा जिंदगी के दुख भोगै छियो। रो रामलाल से पानि मांगलियो, पानि नहि दै छै। रुक रुक, हम पानि लऽ कऽ अबै छी। रुक बाबू, हे ले, हे ले, ले, पानि पिय, पानि पिय, पानि पिय। कहै छलियै तोरा तऽ जेठके बेटा तोरा प्यारा लगै छै, आँय? छोटका दुलारू होइ छै, बुझलक ने? लेकिन तोरा तऽ सब दिन रामेलाल चाही। की करबी बौआ, देखलियै ओकरा बियाह भेल छै, ओकर कनिया खो करि के खैला देत, आ तोरा तऽ बियाहो नहि भेल छै बौआ, तोरा के करि के देतौ? बाप रे, सुतऽ नहि देतै बुढ़वा, सुतऽ नहि देतै। देखै छी बौआ, आता तऽ लऽ चल हमरा, एकरा मे नहि रहबो आब। चल, हम जे खेबै से तोरा खिएबो। ए रामलाल भैया लग से चल। कहे में लगै छै चल। जे खबै से खियबै, 2 दिन राखि कऽ देखब ने कनी। 2 दिन की, हम जिंदगी भरि राखि के देखबै, चल। के छियै? खाइ जिया बड़का दुलरुआ अरे लऽ जाइ छै। आ नहीं तोरा लग मरे ले छोड़ि दियै हैं? भेलै, मरे ले गेलै साँझे। की होइ छै बुढ़बा के? अरे नाटक करे है नाटक। देखै छी। उतरा उतरा। देखै छी, कहै छी। कतऽ ले जाइ छी ना ना ने? मारि दहक हमरा में जे और मारि दहक बुढ़बा के तू। देखी। बोला। ए देखी है। बाहिम काटि देलकौ गो। हे, जाइ एना दियौ कर छै। जाइ दियौ, लऽ जाइ छै तारो छै ने। चल बाबू, हमरे में रहिया तू, बुझल? ओ बौआ, हमरा संग मे नहि। अरे हाथ पैर धरका के हम खाइ छी ने। करू नहि कहि सकै छै, एते दिना के पाललकौ? के एते दिन तो पाललक तऽ की तोरे ने जीविका खेत देने छल? जीविका ककरा देलियै? जीविका खेतल से की भऽ गेलै? कोन बड़का जुलम भेलै? खिब्बै जे छलै भरि भरि थारी 4 बेर कऽ। देखै ई छी। 4 बेर एकर खाइ के अथी छै। जीविका खेत कथी भऽ गेलै ने? ओहिमे कथी? कते दिन से तऽ देखै छै ने बरसो होइ छै ने, खेती उपजा धरै छै ने, कुछो मेहनत करै छै तब खेती से उपजै छै। बात करै छै। 4 बेर धान में पटौनी लगा देलियै, खाद लगा देलियै, जोतिया कोरिया सब लगै छै। ले, बड़ा माया मोह छल ने एहि दुनू जाइत बेटा बोल पुतोह जे पर। छै। भोग तोरा नीक होइ छ, तू जे भोगै छ नीक होइ छ तोरा। हे भगवान, हे तऽ रोपनी रे, कमौनी रे, एते मेहनत करै छै, ओते पैसा उलझै छै, उ खेत में पटबै छै तब हमरा उपजै छै। एकटा मोटर वाला 600 टका लै छै, हेतै तोरा बुझौ चल? आ ओ चारि एहिसँ चारि बेसी कऽ लेबै, हम नौकरी करै छी, हम कतौ से कमा के खिया देबै। रात के लोग सुते छै, हर हर खट खट करे लेलिए न करी के बारे। हर हर खट खट करी लेलियै। रे रामलाल, लोग केना झगड़ा करती है ना, जनमेलिया आ या दिन देखै ला रहो ओ बाबू। दिन देखबी ने तऽ राति देखी ना। चारि दिन लऽ जाइ छै। चलो चलो बाबू, चलो। फेर हमरा में घुरि के ने कहियो एतऽ अवश्य कहि। तोरा में जीवन भरि फ्रेंड ले, आइ के बाद अगर मुँहो देखे ले ना तऽ तोरा जिंदगी के भरि के लिए हम छोड़ि देबो। अच्छा ठीक है, जते बच्चा खुचल छै सबके बराबर बराबर फटबारा कऽ दू। कथी तऽ के? अपन राखू। कुछो के नहीं बंटवारा कथी? होता कुछो के नहीं? नहीं है। किछो के कथी के नहि बटबरा? कुछो के नहीं हुआ देबै। किया नहीं हेतै? आ खेलिए जते दिन से सुन कते दिन से खेले से कथी की हला नहि कर सुन अपन अपन कमा के क्या हमर धन संपत्ति की हम अपना राखबै हाँ। हमरा मने दे ए, तोरा धन संपत्ति छौ बेटा जन्मा देने धन संपत्ति नहि छलै कला बियाह करकै त कला बेटा जनमलखिन एतबा रहै त करम या किया एक लोटा पानि लऽ नहि, के देलको पानि दे तखनी से एते दिना से के देलको पानि अखन बुढ़बा कानर कटे छै दू प्राणी घर लगा के सुतल छलक के पूछी तऽ कए बेर उठि उठि देखलियौ ने बाबू एको गिलास पानि देलहक पानि रहबो करतै तब ने राति बिराति पानि रहै छै लोक के कल कते दूर में छलै आनि के दैतक से ना अरे भाई घर खरे नीचे पड़ल आ रहै नहीं छै पीती के पानी त भैया तो मर थोड़ी जेते भोरे भोरे दऽ देतियै एक बहुत बाल्टी करेंगे। पानी मुँह सम्हारि के बात करू भौजी से कह दै छी एक बाल्टी बुझलियै में ना डुबा देतियै पानी में बहु मुँह सम्हार के बात कर ए, मुँह सम्हारि आइ के बाद तोरा हम देखलियै ओकरा संगे कखनो लाट खात तऽ सोचि ले तोरा हम की करब चल नहि जेबै बौआ भुखले रहबै भुखले रहबै दुनू आदमी तोरे हमरा बेटा चल तकरा दुनू प्राणी जकरा खुद के नहि छै तकरा में जाइ छै खाय लए देखक तऽ गेलै घर लगा के पड़ल चल सादर प्रणाम दर्शक भगवान। अखन अपने सब जे वीडियो देखलिए ये, वास्तव में माय बाप जब बूढ़ होइ छै धिया पुता वही खातिर जन्माबै छै, पोसै छै, पालै छै, ताकि हमरा बूढ़ है तऽ हमर सेहार सुहार करऽ, माया ममता करऽ, दवाइ दारू करऽ, नीकसँ बात करऽ, नीक नीक चीज खाय लए दिअ। लेकिन आइ काल्हि हमरा अहाँके समाजमे एहने प्रकारके घटना सब माँ बाबू संगमे भए रहल छै। तैँ विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबके, कमतीमे माँ बाबू भगवान अछि, एकरा सेवा करियौ, दुख नहि दियौ। धन्यवाद।